ओम ग्लम किस करबी मुंह में चुमा ले ना। ज्वाले पहली पलक के पलाई ज्वल माता मारी प्रज्वल हैट करो ना। प्रज्वल छूने छिनर वक्त कहीं पकड़ लो चाहिए। ओम के सुन ना, ई बाबा सब दिन पूजा करे गई छु बुझल आ ये असली बाबा है कि नकली बाबा है पता चलिए जेतै। हाँ, कहीं अपना सबके देख के मन जात लोभा जात अपना सब पर, बुझली? एकरा पटियावे के कोशिश कर। अगर खराब बाबा हो तो मार के भगा दे, आ चिकन बाबा हो तो अपना सब चल नहीं पैदा। चल, ई सब छिनरवा बाबा से चल। छिनरवा बाबा। छिनरवा बाबा, छिनरवा बाबा, बुझली? बाबा छिनरवा होइ छै। बाबा एक नंबर के छिनरवा हो छै। दाढ़ी बना ले पहिना लग दाढ़ी बना ले बाबा के बोगे मुंह देखि ना केहन लगै छै कि नहीं, दाढ़ी देखी ना, दाढ़ी। ओम डांग डुंग डांग। तो कथी बोलै छी ढांग डुंग डांग डुंग? टौंडे मंडे ओम ओम ओम। तू केस पकड़े यार, दाढ़ी पकड़। पकड़ ने अपना से पर हल्ला करे का पूजे नहीं करे की। ज्वाले चल। ज्वाले पहली पलक ज्वल के पलाई ज्वल माता मारी। प्रज्वल हैट करो ना। प्रज्वल छूने छिनरवा के कहीं पकड़ लो चाहिए। हैंग और कथी हांग हांग? चामुंडे विजय ज्वल हं शं लं बाबा केना करै छै? हट। डम। स्वाहा। ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडे विजय ओम ग्लुं ग्लुं ग्लुं। बुझाइ छै जब चलि गेलै। ज्वाले ज्वाले प्रज्वल प्रज्वल ज्वल हं शं ओम के दाढ़ी के केते बड़का बड़का तो अपना सब केस रहोगे। क्लीं नहीं है, सुन। चामुंडे अरे अरे, बांध दै छी। देख ना हमरा दाढ़ी। विजय विजय ओम ग्लुं ग्लुं बड़म बड़म बड़म। जूसः ज्वाल ज्वाल प्रज्वल प्रज्वल ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडे विजय ज्वल हं सं लं छं फट स्वाहा। ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडे विजय ओम जूषः ज्वाल ज्वाल प्रज्वल प्रज्वल। ये कथी है के बाबा है कि भूत है के? ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडे जल्दी दाई। विजय ज्वल लस हं खेले ला की शं लं छं फट स्वाहा। ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडे विजय ओम ग्लुं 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 जूसा भूसा। ज्वाल ज्वाल ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल प्रज्वल। ओम भूसा के ठूसा। चामुंडे विजय ज्वल हं शं लं पट स्वाहा। ओम कनी सिमेंट उमेंट केना बना देले हन? क्लीं सीमेंट के तऽ गलै छै, गुदगुद लगै छै। ओम ग्लुं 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 जूसा भूसा। ज्वाल ज्वाल ज्वाले ज्वल ज्वाले प्रज्वल भूसा। प्रज्वल ओम ह्लीं भूसा। चामुंडे तू वाले सामने विजय से ज्वल हं रख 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 देख, अगर कान में बोला कहीं ध्यान खुलते। फट स्वाहा। ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडे चामुंडे विजय देखिए। ओम ग्लुं ग्राम ग्राम क्लुं जूषा जूसा खा ज्वल प्रज्वल बाबा एना करबे आ एगो चीज करबे ओम नहीं डोले छै, नहीं हिले छै। पकड़ के देखबे। क्लिंग क्लिंग चल, हम चल जाइए। चामुंडे चल ना। जय ओम बाबा भूसा चल चल, फट चल स्वाहा चल ना चल ओम हमरे से बैठल, तोरे से। क्लिंग तू एने से बैठ। क्लिंग भूसा बाबा की जय हो, बाबा की कल्याण हो। ज्वाले ये तो कहीं नहीं उठले। ज्वाले पता कि नहीं प्रज्वल प्रज्वल जे हमरा तो डर है आदमी है कि पत्थर के बना देने है। क्लिंग क्लिंग चामुंडे विजय बिच्छे ज्वल हंग शंग छंग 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 मंग छंग स्वाहा। छंग ओम स्वाहा स्वाहा भुस्सा ठुस्सा। ओम ग्लुं किस करबी मुंह में? चुमा ले ना। ज्वाले ज्वाले प्रज्वल भूसा ठुसा मुंह में टूसा मुंह में चूसा। ए बुढ़ा मर जाए तो कोई देखो तो उठा उठा दे। ना कि कोई तो तब फंसा देते ना। विजय बाबा बाबा स्वाहा बाबा स्वाहा बाबा स्वाहा। ओम बुढ़ा तो मुझे कुछ दवा नहीं होइ छौ। चामुंडे पहली बालक के पलाई माता मारे लाहे बाबा। बाबा ज्वाले ज्वाले प्रज्वल प्रज्वल ओम खा गेलै ना प्रेस ना? क्लिंग क्लिंग चामुंडे चामुंडे ज्वल बेटा हं नमः शं स्वाहा लं शं फट स्वाहा स्वाहा। ओम आज मर सोहा। चामुंडे नहीं हम सब जिंदे रहबै स्वाहा। ओम बाबा मरो सोहा। बाबा के घर मरो स्वाहा। ज्वाले ज्वाले बाबा के केस चिकन चिकन माहा। ओम ओम क्लिंग बैठबे? क्लिंग बुरम बुरम ज्वाले, स्वाहा स्वाहा। गई कोन बाबा छे गे पूरा के ओम ब्लुम ज्वाले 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 स्वाहा स्वाहा। ओम ऐं क्लिंग क्लिंग चामुंडे स्वाहा। शं लं छं फट स्वाहा स्वाहा। ओम ऐं क्लिंग चामुंडे विजय ओम ग्लुम खोल दे, ग्लुम पता नहीं केना होइ छै। ग्लुम ओम बाबा के माला के स्वाहा जगे रीना बाबा के माला के स्वाहा। ओम स्वाहा बाबा सोहा। बाबा के मुंह में दरी खोहा। ओम ए दही पोहा। बाबा ज्वाले ज्वाले जाले पाले प्रज्वल प्रज्वल बाबा के भूख लागल। ओम खा ले खा ले खा ले बाबा खा ले बाबा यो खा ले के खा ले ले, ले। चामुंडे विजय भिक्षे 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 जूसा बाबा ज्वाले चूसा ज्वाले चूसा प्रज्वल बाबा के घर में चूसा चूसा। अरे बाबा के नाक में घुसे घुसे घुसे। आई लोलो में घुसे बाबा के चूसे घुसे। ओम ग्लुम बलंग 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 बलंग। ज्वाले अब ना कान बोल ज्वाले देख ना हां प्रज्वल प्रज्वल ओम लो ले तो हां आ कुछ तो लो विजय बेछे बेछे ये हम लगा ले छी के लगा ले लगा ले लगा ले चल स्वाहा स्वाहा बुढ़वा सोहा। चामुंडे चामुंडे बाबा बाबा सोहा सोहा होते नोते बाबा होते ज्वाले ज्वाले प्रज्वल प्रज्वल आई उठा के छोड़ ओम कब फेर लगा के दीदी थाक नहीं ओकरा उठा के छोड़ कथी खेले ले छै गे चामुंडे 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 ने पर सुतल दे उठा ना मारे ना गागा। उठा ले। ज्वाले कर सुतल दे प्रज्वल प्रज्वल क्या उठा रे ओ उठा दे बाबा ओ my Shri Shri सुते सुते रोजन के ने हो ना ए पर बैठ जा बैठ जा पर पर बैठ चामुंडे बामुंडे भोसे लोसे वोसे चलूसे स्वाहा बाबा बाबा की ले हाथ में लेना अरे निरंजन अरे निरंजन बाबा की खटका अब तू हटा हम बैठो ज्वाले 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 स्वाहा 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 कथी करे छै बाबा बाबा अगे ए अगे ए तोरा कहीं की कहै छी आ गए ए बाबा का तोरा काम ज्ञान या महात्मा समझा छी तोरा का नहीं करे छी से जे जब तोरा का डर नहीं छै अबे उठ गेल बाबा देखी केहन लाज छै गोसा अबे ए बाबा शांत अबे देखी शराब तराब दे दे मेरी तपस्या भंग करने का अबे बाबा लूली हो गया आ बाबा ओम ऐं क्लीं चामुंडे विच्चे ज्वलहं तं रं छं फट् स्वाहा। अबे ओ, तुम लंगड़ी, कत्ता बे तुमने मेरा तपस्या भंग किया। अब ना करी चल लंगड़ी हो जा। ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडे विच्चे ज्वलहं तं रं छं फट् स्वाहा। बाबा तू कौन है? बाबा हम यही ठिनका छी लेकिन अहाँके हम सब दिन दर्शन करै छी लेकिन एक दू घंटा हम मन धारण रहै छै हम गोर लऽ कऽ चलि जाइ छै रास्ता लेकिन ई सब खचर निया सब कल नहीं था चले गो खतम बालिका सब छै अकरा के कमला के सब बाबा तहने छै एहन महात्मा ज्ञानी बाबा बचपने से बाल ब्रह्मचारी छै तकरा तोरा के कहै छै जे भगवान केली वएह देलको सारा मन ठीक भेला ने गे बाबा अपना अपन शराब वापस ले लिया हम सब ऐसा गलती कबो न करी अब या। भगला में सबसे माफ कर दो बाबा कहियो ना बाबा हम सब कहियो न गे, खच्चर नी गे। शांत बालिके, ठकारे बाबा त नहीं छिए कह के बाबा कहले न अपन वापस ले के ला दादा के बाबा के कपड़ा दोनों दई उतार के उतार के दोनों दई देखो बालिके, देखी की सबको गमली अपनी खेला ना अपनी- गे सुन, सबको अपनी अपनी कर्म का फल भोगना पड़ेगा। हाँ गे बाबा आगे यदि तुम्हारे आचरण सही हुए तो तुम लोगों की काया वापस आ सकती है अगर बाबा और तुम हाँ तुम मेरी सेवा करता है, हाँ बाबा सच्चे संतों को मानता है, हाँ बाबा बाबा ऐसे हम तोर सेवा करबो हां तो संत की सेवा तुमने किया, हाँ इसका फल तुम्हें भी मिलेगा। जा, तू जो भी अपनी खेत में फसल बोएगा हाँ बाबा तेरा बिना खाद पानी का लहलाएगा। बाबा हमरा खेत में नहीं होता है। तुम दोनों जब अच्छे कर्म करती रह जाओगी, हाँ आज के बाद कसम खाओगी कि मैं किसी को सताऊंगा नहीं, बाबा कसम के नहीं करबे कुछ ना करबा किसी सच्चे का दिल दुखाएगा नहीं। बाबा नहीं दुखेला दिल बाबा नहीं दुखेला यदि 6 महीने तक भी तुम इस आचरण को निभा लेती हो, हां बाबा तुम दोनों के रोग अपने आप ही छूट जाएंगे। हाँ तो बाबा को जरूर करबा। जा, अभी तू अपनी लूल्हापन और तू अपनी लंगड़ापन लेकर घर जा और मुझे शांति से रहने दे।